हँ जाइ छियै बैंके जाइ छियै तऽ खाना खाय लए लेट भए गेलै माँ कथी कहै छै गाय मालके पानि पीबऽ लगलै लेट भए गेलै हँ कते पैसा पठेने छियै 60,000। बड़ा जुलुमके बात छै 3 4 दिन 5 दिनसँ कतहु कोनो चीज माल हाथमे आबै छै। ओकरो दलान गेलियै कहलियै मोबाइल चार्जमे लगेने रहै छै किछो किछो लगेने रहै छै किछो नहि देखै छियै आ 3 4 दिनसँ कतहु नहि कोनो चीज भेट रहल छै। बड़ा टेंशनवला बात छै। ओ एहे एकटा मौगी के ने गप करैत चलि आबै छै मोबाइल सोनासँ र र र अकरा अकरा पछाड़ऽ पड़तै कोनो हिसाबसँ। 60,000 पठा लेने सुनू ने ई मोबाइलमे चार्जो नहि टिकैया हैंगो बड्ड होइया तऽ एकटा कहै छी निका मोबाइल लए लेथिन 30,000 वाला लए लू। हँ तऽ अथी की कहै छै नम्बर पठा देली व्हाट्सएपमे पैसावला। आ कथीमे जेबै कोन बैंकमे कोन बैंक एमरी कोन I M E ए ठीके छै I M E मे दए देतै। फर्स्ट टाइम जाइ छी पैसा उठबै हमरा थाहो नहि छै। नागरिकता लेलियै नागरिकता आओर की नागरिकतो लेलियै फोटोओ कॉपी सब लेलियै फोटोओ लेलियै। हँ एकटा सुनू ने एकटा साड़ियो लए लू। ये माँ गे रे रे पर फूटा रे रुक रे ये माँ गे रे बाजार गिरधा रे ओ बिगड़ला मोबाइल लए के भागि गेल। हम केना के पैसा उठेबै कोन दशा लगलै जे हम आइ पैसा उठबै लए चल बाजार कसुआ दे ना हमर मोबाइल। तोरा भगवती के बैल देबो रे बाजार कसुआ। की भेला कन्या की भेला की भेला कथी लए कानै छ? काका देखतु न हमर घर वाला न सऊदी से 60,000 टका पटल के वही I M E में उठबै ले जाइ छलियै एकटा झोपड़ी वाला छोरा लए के भागि गेलै मोबाइल। झोपड़ी के नीचा माथ नमरल ई छोड़ा जरनेटरा न छियै के चिन्है छै ओकरे जकाँ लगलै। तू नहि चिन्है छ ओकरा? नहि चिन्है छै। कनिया बहुरिया की चिन्हतै ककरो मुँह देखने गुरी जे बाप रे बाप जुलुम भए गेलै। यही टोल पे गेलै? आ काका पैसो वाला नंबर पिन नंबर भी हम वही में छ? यही तो कते गंदा आदमी सब चीज। चल त चल ना वो उठना छै ना हमर आदमी चल ना तू। राम खेलन भैया गो राम खेलन भैया। ए अरे के छै रे? अरे के देखी केना केना करै छै रे सारे ए भूत छै हम अथी ओना कथी ल बाबा पुता धकरे थियली अस्थिर त जानवर छी सारे। हम कहले जगह जे सुतल छली तू देखी त केहन चोट लगल टांग में देखी गो बाप ठेकुन फूटि गेलै गो। न तो तखने ने खसली हम आता सब दरबार ताकली मर गेलो कोइरे कुल खूट पर दरबार ताकली दरबार ताकली एते रास्ता में कथी ल दरबार देली तोरा खातिर कथी ल हमरा खातिर हम बोले ना रहिए दरबार दे के यार। हैया देखी ना। अस्थिर से कोनो बात होइ छै तोरा काल अखनी हार्ट अटैक भए जेतौ तो हमर धिया पुता हमर बरिया के कमा के किया कुछो आ हमरा ला हार्ट अटैक हेतै एनो कहाँ हेतै हार्ट हार्ट अटैक नहि होइ छै हम की जाने गेलियै? मरा जाइ छै हम सारे कहलियै ओहिना हम मरल छै ठाइ ठाइ सिना रहि जेतै अखनी नीचा मे पड़ल के पड़ले अनचोक में उठली तब ओना भेलो तोरा ले देखी तऽ ठेहुन धरे ढेलहा बदार भए गेलै। ले नहि कुछो हेतै नहि कुछो हेतै। अथी बुझली पहिले से? कथी बुझलियै? तोहर जे कहने रही भए गेलो पूरा। कथी पूरा भए गेलै? धाउ तोरी माले माल भए गेलै। कथी मारे माल रे? सुनबी तऽ खुशी भए जेबी तू। तोरे सारे रे कत धान चमंडा कान के जड़ में देबो ना उ चोट लागत। भट से ना धान से ना म उगलिए देबी की बात कहबो तुरते चोट रे, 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 ओ रे। चोट तोरा मिजा जेतौ अखनी कहबो तऽ। ए आबैत रही ओनस बोली एकटा मौगी केने बोली ने जा मोबाइल देखी ना 20-22 हजार के मोबाइल छै बोली ने नये मोबाइल छै गो 20-22 हजार के नये मोबाइल छै। तोर बाप देखना छौ 20-22 हजार के मोबाइल से ना मोबाइल ले छै 2000 1000 में मोबाइल कुत्ता कुकुर बाप तऽ से कहली एहिमे 80,000 60,000 टका आबै वाला छै। ए तोरे टा बाप पढ़े ना छौ बुझे ना छौ ई 10 हजार आ 20,000 के मोबाइल देखै छी ने कोन छै? एक चार देबो सार सब टका सबका बोका ठके बाप के। मोबाइल नहि देखै छी 2000 1000 में तो कोई कुत्ता कुकुर पूछबे न कर छै मोबाइल। सुन छै गो 6 4 रैम छै गो ओकर ओहिना। हां ओकर ओहिना 4 रैम छै या 5 रैम छै एकर त 1000 टका न नये मोबाइल छै त देखै नै छी नये मोबाइल छै देखै नये छै त की हेतै देबी तू त बात कर नहीं देबी त जो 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 हमरा नहीं छै पैसा। बात बुझली है ना? आइ काल्हि पैसे नै छै हमरा त लेबो कत पैसा के तो अलग बात छै नहियो दियो 10 दिन बाद में दियो नहियो दियो अलग बात छै तो लेकिन जे त नहीं देबी त ला नै त। सुनही न एहिमे एकटा जन जन जाति मौगी जाति रे बात करैत की जे अपन घर वाला से बात के विदेश बात करैत रे कतऽ करैत रे पैसा आबै वाला रहे एहिमे कहुना तऽ 70,000 टका आबै वाला छलै एखन जाइत रहे पैसा उठबै लए एहिमे छै सब चीज ओकर। ए तऽ तू केना कए कऽ ओ झपटि थपटि लेली चोरा बात लेली करे जाइत रहे बोली हम देखली ओना गोरे से देखै छी किछु बात करे जाइत रहे बाबा सुनली हम जे पैसा रो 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 सार रो चलि जेतै कोइ कोनो से रो नहीं, नहीं, दिन का केना का चोरी करै छी रे डकैती करै छी रे रे तोरा कहलियो तोरा मंजूर छौ तऽ छौ या नहि छौ तऽ बस जो तू हमरा एगो छोड़ दे, भैया, तऽ हम नहि एहन तू काम कते देल चाहै छी से कत पहिले 500 टका देबो ए भैया कनि और देने गो पैसा मूल क छै भैया 400 देबो ज्यादा टोकबी तते घटतो देबे तऽ दे न तऽ जो तोरा ए तोरा बाप के की लगल छै गोड़ा खेत बेच के लाबै नहीं गो हमरा संग देख जेतै कोई तऽ पकड़े आ जाए बोली ले जा देबे से दे ले जब से दे हमरा गो अखनी नहि देबो साँझ मे आबिये देबो अखनी भौजी नहि छौ गेल छौ ना नहीं भैया भैया जो ना साँझ मे आबिये तोरा देबो चलै छौ ने बढ़िया से हम नहीं है मोबाइल छै चल न चल न चल सब चलै छै की चकुर पकुर ताके कोन चीज देले तोरा जे मतलब चौरा रे लगै छै कोन छोड़ा छै? ई चौरा बढ़िया चलै छै चले छ न हम नहीं ठकबो गो। हैया हमरे मोबाइल चाहिए हैया रे कथी लगर मोबाइल छी कतो लेगो कथी लगर मोबाइल छी हैया राम कते खेलो लोग भैया हमरा विदेश दे मोबाइल विदेश में जाइ छै आ मोबाइल जे लए के बाजार गप करे चल जाइ छलै ए कही गो कते क्लास तोरा छै बैठल गो रे हम सार गोर लागै छै हमर एकर मोबाइल मोबाइल कहिया मंगा छीन दिअ। ली रे देखी रे काने काने का बिरछी कहिया छिनलकै चोरा धन छिपार के कहिया छिनलकै अखनी छिनलकै तुरंत देखी अखनी गो घरे सुन तोरा गो भोरे से हमरा लग अब छलै तू ए चिल्ली मोबाइल से हमरे छियै ना हमर मोबाइल भोरे से छियै, छी। गोटा। जबरदस्ती वाला बात कर छै देखै घरे छी झूठ बाजै छै बेचारी के देखिए रे ठीक हो घरे छो के तोरा लग से तऽ हमरा लग छी लेकिन बुद्धि केना तो केना के दे रहै छै कत पहिले ओतो हमरा कहलकै जे झोटकी वाला ललका भेस्ट पिन्हना छै वएह छियै अमीर छै अखनी एकरा अमीर छै सड़की वाला दुनिया में एगो इहो छोड़ा अब मोबाइल छै हमर मोबाइल छै ने मोबाइल मोबाइल हमरे छियै अगर छियै। रह कने रह रह देखो दे ना मोबाइल देखो दे ना मोबाइल मोबाइल दम दम छो तोरा गो नहीं देना मोबाइल रहे, देखो दे ना देना रहे मोबाइल देखो दे ना कहिया कत देना छै त ई पुरना मोबाइल हैया मोबाइल छै देखू हमर घर वाला के फोन आयल रहै से देखै पहिले छी गो देखै देखै छियै। छी आइए देले मोबाइल को ई तोरा अरे तोरा तऽ सौंसे दुनिया छोड़ के घर घर वाला का फोन तऽ तोहर मोबाइल छौ तोरा में केना के गेलो तोरा में केना गेलो हेरो कना के एहन जन जाइत के तू कने लिए रुक न गो रो साला मम्मी में हमरो बेइज्जत करे हमरा लग आबै छी देह ये लो केना के ये लो ये लो रुक न गो देखी न कतऽ जेबही से नहि ओइ सार चोरबा सुनी न कोन बात तो सुनी त बात की सुनते एकरा जो नहीं कथा सुनते जो नहीं कथा सुनते की एकरा जो ना जाइते रही सुनते की सुनते की रुक न गो बात रीति रिवाज गाम घर के जाइते खराब रही छै ने। काम करते के देखो एहन लोग के केना के मोबाइल अखनी साथ ये मोबाइल तू छीन एहन लोग के केना के ए, रोत रात लोग तऽ रोत का टकैत छै तू दिन का टकैत छी दिन के केना के चोरेली अगले अपने केन मुंह पर रुक से बजे काल्हि एकटा काम रहे भरि दिन फोन केलिए नहि भेटलै चोरेली केना के कोन गली में नुकायल रही कहाँ तऽ काने काने बेचारी के आँखि मुँह आँखि ठीके मुँह लाले कहै छी। लाल छै आँखि मुँह लाले लाल कल के कल के की मोबाइल अखनी जे तोरा नहि छी राम खेलन भैया कल के की मोबाइल हमरा एकटा चाहिए बोली न के चाही तऽ तोरा कहलियै एकरे मोबाइल हमरा चोरी चोरा कए के के दे चाही। हे चोरी चोरा के। चोरा के केना दे तोरो कहै छौ ठीके छी तू अपने तोरो चोर छी। तोरो कहै छौ ठीके नहि देखऽ काका हे चाही जे कहै छी चाही। दोकानदार तोरा पैसा नहि दै छै गो ले छै पैसा दै छै तऽ गाजा भांग पिए छै साथी संगत में रहै छै तलक लगै छै ने एक तऽ छह आना कानून के रे मुर्गी कल के चोरा तोरा खतो तऽ तीन ना मोबाइल आना में बेच लै छै कहलियै रे ओहन संगमे साथी में पकड़े तऽ आम जनता कटहर देखी दो गो। आम कटहर सब चोरा के दै छियै एकरा में वएह। राम खेलन भैया सब अखनी वएह ठीक ठीके कहै छौ ठीके कहै छौ देखै छी देखै छी ठीके कहै तोर छौ दियौ ठीके कहै तोर दियौ हे कोन आम नहि, लेकिन कटहर तोहूँ भला आदमी नहि नहि काका हे हमरो के तिहेन भला आदमी एकटा तोरा बात मारबे ने करै छै खाली हमरा मारै सबसँ पहिने ई मोबाइल जलाबल तोहूँ कहै छी नहि छलै भोरे से हमरा लग बैठल छै तू झूठ बाजै छी हम कहलियै दीदर दुनिया लाभ न होतै हम क्या गेलियै साथ में कह कहियै हम लोग के केना हम सब हमर लेट भए गेल पैसा उठबै के छै। जा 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 पैसा उठा ए, हम गोर लागै ओना के तोरो कहि दै छै सुनो। थूक राख सा थूक राख थूक राख चल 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 लेवल न हाँ आइ दिन से तोरो सार कहि एहन ना। कुकर्म नहि करिहा हमरा दुआर पर आब यहाँ ने सार चोरबा तू कहिया ना हमरा आब यह तऽ सामान लए के आबियह हमरा दुआर पर नहि आब चोरा के कल के कल के मोबाइल ले छै एकटा कोनो ठिन से मोबाइल भाँज के चल न न या आम कटहर तोरा हम कहबो सार ककरो गर्दन काटि दही तऽ सार गर्दन गर्दन जेबही काटै ला पैसा दै छी तऽ हम पैसा लेबे करै छी पैसे देबो 5000 टका के ओकरा काटि देत काटि देबही तू कहै छी चोरबै तब न चोरबै छी हाँ, सुन न कहै छौ ला तखनिए सार तो बौआ हम जाइ छी जा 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 हे ओकरा तर तऽ हमी माफी मांगे कनिया छी एकटा सार गप चलि तोरो एलै कहि हमरा दै ला छै। चोरबा घर वाला तऽ नहि छै गाम में नहि विदेश विदेश में छ ओकरा की भाव पड़ै छै टका कमबै में से वएह बुझै छै बहुते लेकिन मेहनत बड़का मोबाइल तू कीन लेने छ आ तोरा गपे करे के छ तऽ घरो में ने गप कए सकै छ ई जाइ छ पेड़ा में गपो करे छ आ ई रहे गाम घर के तऽ पकड़ा गेलै आ यदि दोसर कोई लए के भागि जेतै तब तऽ नहि पकड़ सकती नहि तऽ पैसा वाला बात करैत रहियै काका हम जाइ छी पैसा वाला जाओ, बात जाओ, करै जाओ, छ जाओ, नीक से जाओ, लगा जाओ। मोबाइल आ नीक से पैसो लए के आबि जाओ जो काका जो बड मारल ये सार गाय दिन से एहन कुकर्म करते ना आ तोरो खेला नहीं भैया, राम खेला नहीं भैया। कहै छै आम लाबि दै छियै, कटहर लाबै छियै, सामान सब लाबि लाबि दै दै छियै, छै। लाबि पैसा दै छै तू कोन? एजेंट गिरी नहि कर। एजेंट नहि गो। बुझलियै ने? भैया, चोरल काका, हाथ सामान नहि खो। काका, नहि तऽ पैसा दै जते छै ने। भीड़ तोरो पड़ि जेतौ ने, अकर आधा हिस्सा नहि खाइ छियै हम। एगो नेना आबै छै छोड़ा अपने मने कतौ एगो ले ने गो, कतऽ जेबै दै लए, ताबे राखि दै छै। आब हमरो सस्ता पड़ै छै, 1000 के सामान 100 मे दए दै छै। लेकिन अखनी उ एकटा दोसर टोल के रहतै ने छोड़ि तैं देलकै। हमरो देखी तऽ नहि तऽ तोरो ने छोड़तियौ। अखनी एकटा निवेदन आइ दिन भए से ने। कुछो नहि ने एगो एकटा निवेदन भए ने महिला भए हमरा कऽ। 7 पीढ़ी नहि कहियो थाना कचहरी तऽ देखने दुनू के नाम राखि देतौ, एकटा मोबाइल की 17टा मोबाइल बोकरल। नहि, एहन गलती करबो से नहि बात करिया बुझि या करे के हेतौ तऽ हमरा सीमा साइन माने कतौ नहि तू जा। नहि करिया तऽ दोसर जिला मे जाके करिया। हाँ, दोसर जतऽ मन हेतौ ततऽ करिया, मरि जा। सामान लाबि कऽ केकरा दिहे? ओकरा पैसा के लोभ तोभ नहि देखाइया दिन से तऽ। पैसा के लोग कथी लए देखेबो रे? पैसा जो दै छै, काका, कहै छी लोग लग से सामान जो न जो लोग से। जो जो तू तू बुझै छी ने सारे हमरे लग सब सामान तू बेचै छी चोरबा। अखनी हम सफाइ नहि लेबै तऽ काल्हि सार तोरा समस्या भए जेतौ। अखनी अपना से 2 चोट हम तोरा देबो केलियो तऽ ओकर चोट लगा के मारने छियै। नहि, से तऽ नहि लेबै। लाभ रे जीव रे, हम बुझै छियै ने सारे। हमहूँ से बुझैत रहियै हम ने। कहलियै उ बुढ़बा छै चंडाल, उ कहीं जोर से मारतो, ओहिसँ देलकै पहिले की? अपने हम धए देलियो 2 चोट भाँजे से। मारि देलकै दू बुढ़बा हाँ, के, तऽ दू लेब देलकै, खतम फोड़ि कर। देलकै। लेकिन लाबै के हेतौ ने तऽ लाबि कऽ तू तखनी मोबाइल नहि राति के देखैत दिहा, तखनी दिने मोबाइल के सार डकैती तखनिये करै मोबाइल नहि देखैत पकड़ैत जो, जो, जो। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।